नमस्कार मित्र सब, आदित्य आर्ट्स क्लासेज में अहाँ सबके स्वागत कर रहल छी। अहाँ सबके लेल एलो हन क्लास 12वीं के Maithili most VVI objective question. एहिसँ पहिले पार्ट 1 आ पार्ट 2 के वीडियो अपलोड कऽ देने छी। नया सीरीज जे हम शुरू केलहुँ हन एहिके ई पार्ट 3 छी। एहिसँ पहिले 1 2 हम अपलोड कऽ देने छी। अगर अहाँ सब एखन तक वीडियो नहि देखलहुँ हन तऽ अहाँ सब वीडियोके प्लेलिस्टमे जाकऽ देख सकै छी। अहाँ सब अगर 10 पार्ट देख लेबै तऽ अहाँ सबके पूरा यानी कि सबके सब बढ़िआँसँ ऑब्जेक्टिवके तैयारी भऽ जायत। एहिके लऽ कऽ अहाँ सब वीडियोके शुरूसँ अन्त तक जरूर देखब, यानी कि 50 गो मोस्ट वीवीआई ऑब्जेक्टिव क्वेश्चन। ठीक छै, चलू पार्ट 3 शुरू कऽ रहल छी। पहिल क्वेश्चन अछि अहाँ सबके, गाय शब्द थिक। गाय शब्द कथी छियै? व्यक्तिवाचक संज्ञा, द्रव्यवाचक संज्ञा, जातिवाचक संज्ञा, भाववाचक संज्ञा। तऽ गाय देखियौ, गाय जाति यानी कि गाय की छै? गाय जाति, यानी कि गाय छियै जातिवाचक संज्ञा। तऽ एक की भऽ जेतै? ग भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 2 अछि, हीरा कोन संज्ञा थिक? हीरा जे छै कोन संज्ञा छियै? द्रव्यवाचक, भाववाचक, समूहवाचक, व्यक्तिवाचक। तऽ हीरा तऽ जानिते छियै, हीरा की छै? द्रव्य छै ने, तऽ हीरा की भऽ जेतै? द्रव्यवाचक। क्वेश्चन नंबर 3 अछि अहाँ सबके, काल या कोन संज्ञा थिक? द्रव्यवाचक, भाववाचक, व्यक्तिवाचक, समूहवाचक। तऽ 3 के अहाँके उत्तर भऽ जेतै द्रव्यवाचक। क्वेश्चन नंबर 4 अछि, वन शब्द के परिभाषा अछि। वन के परिभाषा की होइ छै? पानी, जंगल, पाग, पान। तऽ देखियौ, वन शब्द के जे परिभाषा जानिते छी, वन के की हेतै? जंगल हेतै ने परिभाषा, की हेतै? जंगल। क्वेश्चन नंबर 5 अछि, अमृत के परिभाषा अछि। अमर, पीयूष, आयुष, प्रत्यूष। तऽ देखियौ, अगर बात करी अमृत के परिभाषी, अमृत के पर्यायवाची शब्द ने, तऽ की हेबाक चाही? तऽ पीयूष, की हेतै? पीयूष। क्वेश्चन नंबर 6 अछि, धरतीक शब्दक विलोम लिखू। बादल, पृथ्वी, आकाश, कोनो नहि। तऽ धरती के, धरती यानी कि नीचा, तऽ ओहिके विलोम मतलब की होइ छै? उल्टा होइ छै ने। तऽ धरती केकर पूछै छै विलोम? धरतीके ने, की भऽ जेतै? आकाश, है ना। ठीक छै, धरती की हेतै? आकाश। 7 अछि, निःशुल्क शब्द के विवरार्थक शब्द अछि। बिना शुल्क, सकुल, निरापद, सशुल्क। तऽ 7 के उत्तर अहाँ की भऽ जेतै? यानी कि सशुल्क, यानी निःशुल्क, बिना शुल्क के, यानी कि बिना पैसा के। तऽ पैसा लए तऽ की करबै? शुल्क, यानी सशुल्क। 7 के भऽ जेतै अहाँके घ। 8 अछि, निरर्थक निरर्थक के संधि विच्छेद अछि। निरर्थक के संधि विच्छेद की अछि? नि प्लस अर्थक, निह प्लस अर्थक, निरा प्लस अर्थक, निह प्लस अर्थक। तऽ 8 के उत्तर भऽ जेतै अहाँके ख, निह प्लस अर्थक। 9 के निश्चय निश्चय के संधि विच्छेद होइत अछि। निश्चय के संधि विच्छेद की हेतै कने? तऽ देखियौ, 9 के जे अहाँके भऽ जेतै निह जोड़ चय, की हेतै? निह जोड़ चय, निश्चय। क्वेश्चन नंबर 10 अछि, निष्ठुरक संधि विच्छेद अछि। निर प्लस ठुर, निर प्लस ठुर, निर, नर, न प्लस ठुर, निह प्लस ठुर। तऽ 10 के जे अहाँके उत्तर भऽ जेतै, ध्यान देबै, निह प्लस ठुर। यानी कि एक बात अहाँ सबके हम संधिमे बताबै छी ट्रिक, जाहिमे अधिकतर जाहिमे हला यानी कि निह लागल हत, देखै छै ने, ई अधिकतर अहाँके सही वएह हैत। अगर अहाँ सबके संधि नहि बनत, जाहिमे देखबै अहाँके जेना निह छै ने, निह तऽ ह वला नहि, यानी कि ई वला जे लागल होइ छै ई देखियौ, तऽ अधिकतरके अहाँ उत्तर की भऽ जायत? वएह हैत। जेना हम बतबै छी, ई भेल एगो, ई देखियौ, ओना सबमे नहि होइ छै, मुदा अगर अहाँके नहि बनत तखन एहि सब ट्रिकके प्रयोग करब। ठीक छै, चलू क्वेश्चन नंबर 11 पर चलै छी। क्वेश्चन नंबर 11 अछि, निराहारमे उपसर्ग अछि। समाप, निराहार, क्षमा, निर्मा, नीर। आओर एगो केना चुपल छै यौ, एगो दुनू का गेलियै उत्तर। चलू 11 के हम उत्तर बता दै छी। देखियौ, निराहारमे उपसर्ग हेतै, निराहारमे उपसर्ग की हेतै? निर्मा उपसर्ग, सॉरी माफ करब, निर नहि हेतै, निर हेतै, की हेतै? निराहार, तऽ निर माफ करब, यानी 11 के भऽ जेतै अहाँके क। क्वेश्चन नंबर 12 अछि, समूह शब्द के विशेषण अछि। बात की छै, ऐसा जे छै ने, अपना कोचिंग पर हम विदा समारोह केलहुँ, यानी अपना बच्चा सबके विदा केलहुँ हन, ओहिके लऽ कऽ कि रिमाइंड हुनका तरफ, बच्चा सबके तरफ जा रहल अछि। आ अहूँ सबसँ हम प्रॉमिस केने छी, तऽ वीडियो तऽ यूट्यूब पर भी हमरा अपलोड करैके छै, सारांशो आओर ऑब्जेक्टिव, ओहिके लऽ कऽ जे कुछ कुछ दिमाग से निकलि जाइ छै, एहिके लऽ कऽ ध्यान देबै। समूह शब्दके विशेषण अछि। समूहो, सामूहिक, समूहो। तऽ अहाँके जे 12 के उत्तर की भऽ जेतै? 12 के, 12 के की हेतै तोरियो? अहाँके 12 के भऽ जेतै ख, सामूहिक। क्वेश्चन नंबर 13, अर्चना के अर्थ अछि। अर्चना के अर्थ अछि खेलायब, पूजा, फसल। तऽ 13 के जे छै अहाँके उत्तर भऽ जेतै अर्चना के, यानी कि अर्चना जानै छियै, अर्चना पूजा पाठ नहि छै, अर्चना कऽ रहल छियै तऽ कहतै पूजा के अर्थ कहतै पूजा। क्वेश्चन नंबर 14 अछि, चरण में कोन प्रत्यय अछि? चरण में कोन प्रत्यय अछि? गम, बेल, अन। तऽ 14 के अहाँके भऽ जेतै यानी कि चरण मन अन प्रत्यय की हेतै? चरण तऽ की आबै छै? अन आबै छै ने, तऽ अहाँके भऽ जेतै ग, अन भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 15 अछि, हँसी में कोन प्रत्यय अछि? हँसी, हन, हम, ई। तऽ 15 के जे छै अहाँके उत्तर भऽ जेतै यानी कि हँसी, तऽ ई भऽ जेतै उत्तर, ग भऽ जेतै 15 के। ठीक छै। क्वेश्चन नंबर 16 अछि, वचनक कतेक भेद अछि? वचन कतेक भेद होइ छै? 3, 4, 5। तऽ 3, 4 आओर 5। मुदा एहिमे छै जे छै देखियौ जे 3, 4 आ 5 छै, मुदा हेतै की एहिमे एगो ऑप्शन नहि ने छै, 2। याद राखब वचनके जे छै 2 गो भेद होइ छै। कते होइ छै? 2 गो। ऑप्शन नहि अछि, एहिके लऽ कऽ माफ करब, 2 गो याद राखब। वचन कते भेद होइ छै? 2 गो भेद होइ छै। क्वेश्चन 17 अछि, कारक के यानी कारक के कते भेद होइ छै? कारक के कते भेद होइ छै? 3 गो, 4 गो, 8 गो। तऽ 17 के अहाँके उत्तर भऽ जायत कारक कते होइ छै? 8 गो। की हेतै? 17 के ग उत्तर भऽ जेतै। 18 के लाभक विलोम अछि। लाभक विलोम की होइ छै? लाभ के विलोम की होइ छै? बहुत लाभ, लाभक, हानि, हराम। तऽ 18 के अहाँके भऽ जेतै ग, यानी कि हानि। क्वेश्चन 19 अछि, जे कृतज्ञ नहि होय के एक शब्द अछि। कृतज्ञ, कृतज्ञकारी, अकृतज्ञ, अकृत। 19 के भऽ जेतै अहाँके क। ठीक छै। क्वेश्चन नंबर 20 देखियौ, ही शब्दक अर्थ अछि। ही के हृदय, मनोरथ, आशा, प्रत्याशा। तऽ 20 के अहाँके भऽ जेतै यानी कि हृदय, क। 21 अछि, असह्य शब्दक अर्थ अछि। परमार्थी, स्वार्थी, लोभी, असहनी। तऽ 21 के भऽ जेतै अहाँके घ। 22 अछि, निम्नलिखित में व्यंजनक वर्ण अछि। ई वर्ण, फ वर्ण, ओ वर्ण, उ वर्ण। तऽ 22 के अहाँके उत्तर भऽ जेतै ख, फ वर्ण। व्यंजन वर्ण कहै छियै, फ वर्ण जे छै व्यंजन वर्ण छियै। की छियै? फ वर्ण। याद रखब अहाँ सबके वर्ण पढ़ेने छी। प, फ, ब वर्णक उच्चारण स्थान अछि। यानी कि प और फ के जब उच्चारण अहाँ करबै, प देखियौ, फ देखियौ, ब बोलियौ, तऽ कतऽ ई मतलब कि उच्चारण स्थान की अछि? देखियौ तऽ फ, कथी? फ, बोलियौ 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 की होइ छै? फ, प, ब आबै छै ने कंठ, बोलबै देख लियौ कंठ हैत अहाँके। 23 के भऽ जायत क, कंठ। 24 अछि, भोजन प्लस आलय, भोजनालय शब्द के संधि विच्छेद के अंतर्गत आबै छै। यानी कथी के? स्वर संधि के, व्यंजन संधि के, विसर्ग संधि के, उपरोक्त में से कोनो नहि। तऽ 24 के भऽ जायत अहाँके स्वर संधि के अंतर्गत आबै छै। क्वेश्चन 25, कवीश्वर शब्दक संधि विच्छेद होइत अछि। कवि जोड़ ईश्वर, कवि प्लस ईश्वर, कवि जोड़ ईश्वर, कवि प्लस ईश्वर। तऽ 25 के अहाँके उत्तर भऽ जायत यानी कि क, कवि प्लस ईश्वर। क्वेश्चन नंबर 26, सीता घर जैतही उदाहरण अछि। वर्तमान काल, भूतकाल, भविष्यकाल, सामान्य वर्तमान काल। तऽ 26 के भऽ जेतै अहाँके ग, भविष्य कालक। क्वेश्चन नंबर 27 अछि, गुणवाचक विशेषणक उदाहरण अछि। उज्जर बाछा, 7 व्यक्ति, 3 रानी, अधिक सोन। तऽ गुणवाचक विशेषणक उदाहरण की छै? से बता दियौ। तऽ 27 के हम बताबै छी ने, उज्जर बाछा कहै छै, उज्जर बाछा कहै छै कि नहि? उज्जर ई बाछा की छै? उज्जर छै, जे उज्जर मतलब कि व्हाइट। एहिके विशेषता की, यानी कि एहिके गुण छै ने बाछा, ई बाछाके विशेषता की छै? जे ई बाछा उज्जर छै, तऽ एहि लऽ कऽ जे छै अहाँके क भऽ जेतै उज्जर बाछा। 28 अछि, हम शब्द उदाहरण अछि। उत्तम पुरुष सर्वनामक, मध्यम पुरुष सर्वनामक, अन्य पुरुष सर्वनामक या निजवाचक सर्वनाम। तऽ 28 के अहाँके भऽ जेतै उत्तम पुरुष। हम की हेतै? उत्तम पुरुष। 29 अछि, ई जकर धन होइक से, ई जकर धन होइक से लऽ आउ, लऽ जाउ। ई मतलब की जानै छियै ने, ई जकर धन छै ने से लऽ जाउ। ई उदाहरण अछि। संबंधवाचक सर्वनाम, निश्चयवाचक सर्वनाम, अनिश्चयवाचक सर्वनाम, निजवाचक सर्वनाम। तऽ 29 के अहाँके जे उत्तर भऽ जायत यानी कि ख, निश्चयवाचक सर्वनाम। क्वेश्चन नंबर 30 अछि, कारक भेद होइ छै। कारक कते भेद होइ छै? 3 भेद, 4 भेद, 6 भेद, 8 भेद। तऽ 30 के अहाँके भऽ जेतै उत्तर यानी कि 8 भेद। 30 के कते हेतै? घ। चलू क्वेश्चन 31 पर चलू। गाछ यानी गाछसँ पात खसै छै, यानी गाछसँ पात खसैमे गाछसँ भेल उदाहरण अछि। कर्ता कारक, कर्म कारक, करण कारक, आपादन कारक। 31 के अहाँके भऽ जेतै यानी कि आपादन। ठीक छै, कथी आपादन। 32 अछि ज्योतिश्वरक जन्म कोन गाममे भेलनि? पाली, नगर, सौराठ, ककरोल। तऽ 32 के अहाँके भऽ जेतै यानी कि कतऽ? पालीमे। 33 अछि सीमंतनी कथा लेखक के छथि? तंत्रनाथ झा, महामहिम परमेश्वर झा, ज्योतिश्वर, हरिमोहन झा। तऽ 33 के अहाँके जे राइट आंसर भऽ जेतै यानी कि ख परमेश्वर झा। क्वेश्चन नंबर 34 अछि वेदांत दीपक रचयिता छलाह? डॉक्टर सरगानाथ झा, महामहिम परमेश्वर झा, ललित मनमोहन। तऽ 34 के अहाँके जे उत्तर भऽ जेतै क डॉक्टर सरगंगानाथ झा। 35 अगिलही कथा संग्रह लेखक छथि? कुमार गंगानंद सिंह, ललित मनमोहन झा, उमेश। तऽ 35 के भऽ जेतै अहाँके क कुमार गंगानंद सिंह। 36 मनमोहन झा रचना अछि मधुश्रावणी, अश्रुकंसर, अगिलही, बलचनमा। तऽ 36 के भऽ जेतै यानी कि ख अश्रुकण। 37 नंबर क्वेश्चन चलू। 37 अछि प्रबोध नारायण सिंह के कोन पोथी पर साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार भेटलनि? प्रबोध नारायण सिंह के कोन पोथी पर जानबै, कोन पोथी पर साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार भेटलनि? तऽ अहाँके सामने चारि गो ऑप्शन छै। पतझड़ की आवाज, हाथी दाँत, जयंती, वैजयंती। तऽ अहाँके 37 के की भऽ जेतै? क पतझड़ की आवाज। 38 मिथिलामे शिवभक्ति मूलक रचना कोन नामसँ प्रसिद्ध अछि? स्तुति, नचारी, महेशवाणी, प्रार्थना। तऽ 38 की भऽ जेतै? ग भऽ जेतै महेशवाणी। क्वेश्चन 39 ललका पाग कोन विद्याक रचना अछि? निबंध, कथा, नाटक, उपन्यास। तऽ 39 के अहाँके उत्तर भऽ जेतै ख कथा छियै। की छियै? ललका पाग कथा छियै। 40 अछि डॉक्टर जगदीश चंद्र झा, डॉक्टर जगदीश चंद्र झाक पिता के नाम छलनि की छलै नाम बताइए? तऽ उपेंद्र झा, महेश झा, श्याम झा, गोपाल झा। तऽ 40 के अहाँके उत्तर भऽ जेतै क उपेंद्र झा। 41 नंबर क्वेश्चन अछि ललित जी के जन्म कोन जिलामे भेलनि? मधुबनी, दरभंगा, सहरसा, मधेपुरा। तऽ 41 के अहाँके उत्तर भऽ जेतै क मधुबनी जिलामे। क्वेश्चन 42 अछि टूटैत किलक जातक लेखक छथि? उषा किरण खान, ललित, भीमनाथ झा, मायानंद मिश्र। तऽ 42 के अहाँके उत्तर भऽ जायत घ मायानंद मिश्र। अहाँ सबके लेल एक आओर बहुत नीमन वीडियो लऽ कऽ हम आबि रहल छी, जाहिमे अहाँ सबके हम 15 गो पॉइंट बतायब जे अहाँ सब एग्जाममे केना बढ़िआँ या केना लिखबै जे अहाँके 80 प्लस यानी 80 प्लस प्रत्येक विषयमे नंबर आयत। एहिके बारेमे अहाँ सबके एगो वीडियो लऽ कऽ हम आबि रहल छी, से अहाँ वीडियो सबके इन्तजार करू, हम बतायब। मतलब 15 गो पॉइंट छै, 15 पॉइंटके अहाँ सब ध्यानसँ देखबै आ ताहिके बाद अहाँ सब लिखब एग्जाममे, जरूर अहाँके अच्छा परसेंटेज आयत। क्वेश्चन नंबर 42 टूटैत किलक जातके लेखक छथि? कतेक 42 के टूटैत किलक जातके लेखक के छथि? तऽ 42 की भऽ जेतै अहाँके? मायानंद मिश्र। क्वेश्चन नंबर 43 अछि संकेत किनकर उपन्यास छनि? प्रभास कुमार चौधरी, मायानंद मिश्र, ललित, अशोक मिश्र। तऽ 43 के अहाँके भऽ जेतै क प्रभास कुमार चौधरी। 44 अछि मनोरथ, मनोरथ किनकर कृति अछि? भागेंद्र झा, मनमोहन झा, ललित, भागेंद्र झा। ओहो तऽ दू बेर भागेंद्र झा। तऽ 44 के अहाँके भऽ जेतै क भागेंद्र झा, भाग्यनारायण झा दुनू छै यौ, बुझलहुँ। 45 नंबर क्वेश्चन डॉक्टर भीमनाथ झाके जन्म कोन गाममे भेलनि? कोइलिख, तरौनी, नेहरा, चरौत। तऽ 45 के उत्तर भऽ जेतै अहाँके क कोइलिख। 46 नंबर क्वेश्चन अछि सीमक लत्ती किनकर रचना अछि? भीमनाथ झा, उषा किरण खान, ललित, मनमोहन झा। तऽ 46 के उत्तर भऽ जेतै अहाँके ख उषा किरण खान। 47 विद्यापति वंदना कविता कवि छथि? गोविन्द दास, मनबोध, मधुप, किरण। तऽ 47 के भऽ जेतै क गोविन्द दास। 48 नंबर क्वेश्चन मनबोधक मूल मूल नाम अछि? भोलन झा, सोहन झा, अशोक झा, संतोष झा। तऽ 48 के अहाँके जे उत्तर की हेतै सही से बतैयौ तऽ बता दू, हमही बताबै छी की। तऽ 48 के जे छै अहाँके उत्तर भऽ जेतै क भोलन झा। क्वेश्चन नंबर 49 सोहर कविता कवि छथि? गोविन्द दास, हर्षनाथ झा, आरसी प्रसाद सिंह, मनबोध। तऽ 49 के अहाँके भऽ जेतै उत्तर ख हर्षनाथ झा। 50 लाल दासक मूल नाम छलनि? चूड़ामणि दास, चंद्रमणि दास, झारू दास, सॉरी चारू दास, चंद्रशेखर दास। तऽ 50 के अहाँके भऽ जेतै की यानी कि चूड़ामणि दास। ई भऽ गेल अहाँके पार्ट 3 के पूरा वीडियो। एहिके बाद पार्ट चौथा यानी कि एहिके 51 से हम अहाँ सबके हम पार्ट चौथा लऽ के आयब। अगर अहाँ सब चैनल पहिल बेर जुड़लहुँ हन, अगर चाहै छी मैथिलीके बढ़िआँसँ तैयारी, तऽ चैनल सब्सक्राइब करू और बेल आइकन के जाके क्लिक सेहो कऽ देबै कि जहिना हम कोनो वीडियो लऽ के आयब सबसँ पहिले नोटिफिकेशन अहाँ सबके भेट जायत। ठीक छै, वीडियोके हम एतहि समाप्त करै छी। एहिसँ पहिले अगर अहाँ सब चाहै छी एहि वीडियोके PDF, तऽ टेलीग्राम चैनलसँ अहाँसभ जुड़ि सकै छी, लिंक डिस्क्रिप्शनमे रहत। ओतऽसँ अहाँ सब मैथिलीके PDF आओर नोट्स हम प्रोवाइड करबैत रहब। धन्यवाद।